दिनसँ तोहर पीछा कऽ रहल छियौ, तोरा कहि रहल छियौ, तू हमर बात किया नहि मानि रहल छी? तोरा बार बार समझा रहल छियौ जे तू हमरा पीछा नहि पड़, तऽ तू किया नहि बातके मानै छी? हम ओहि लड़कीमे से नहि छियै जे तू हमरा समझि रहल छी, बुझली कि नहि? अरे हम तोरा से प्यार करै छियौ, दिल जान से तोरा चाहै छियौ। दिल जान से केकरो और जाकर चाह, समझ गेलियै? ई प्यार मोहब्बत केकरो और लगन देखे हैं। हमरा कहलियौ ने, हम ई लड़का तड़का के चक्कर में नहीं पड़ै छी। हम पढ़ल पढ़ब लिखब तऽ हम नीक इंसान बनब, नौकरी सर्विस करब। आ ई की छिछरपना वाला आइ काल्हि के छोरा सबके चक्कर में। हम तोरा पढ़े ला मना नहीं करै छी, बुझलिही? बस तू हमर प्यार के एक्सेप्ट कर ले, एहि दुआरे कि तोरा बिना हम नहीं रहि सकै छी। जब से तोरा देखलियौ ने, पता नहीं हमरा मन में की भऽ गेलै हन, एकदम नींद चैन सब तू हमर छीन लेला हन। देख ले, तोरा हम बार बार समझा रहल छियै जे तू हमरा पीछा मत करल कर, समझ गेली? हम नहीं करब प्यार मोहब्बत। हम तोरा बार बार कहै छियौ, चाहे तू मर चाहे तू जी, ओहिसँ हमरा बहस नहीं छै, समझ गेली? आइसँ तू भूलि जइहे कि जे कोई लड़की के हम चाहै छी। सुन ना, हम तोरा बिना हाथ नहीं हमर मत छू। तोरा बिना हम नहीं रह सकै छी, तू हमर बात मान ना। तू नहीं रह सकै छी तऽ हम की करी? कनिया बनि कऽ तोरा घरे जाइयो, तोर बहू बनि जाइयो? आँय? नहीं, बस सिर्फ तू हमरा से प्यार कर। हमर बदन में भिड़ नहीं सकै छै तू। हम ई प्यार मोहब्बत नहीं जानै छी। तोरा बार बार कहै छी तऽ तू केना हमर बात बुझै छी? आँय? तू मानही चाहे नहीं मानही, लेकिन हम तोरा से प्यार करै छियो तऽ करै छियो। तऽ करै छी की तऽ बुझली? कर गन जानै, हमर रास्ता मत घेरल कर, समझ गेली? हमरा जादा घरे में लेट होइया। तू घर जो, तोरा घर जाला नहीं मना करै छियो, लेकिन तू हमर छी तऽ हमरे रहबी, हमर सिवा तू केकरो नहीं भऽ सकै छी। छोड़ तू, कह देलियो। ज्यादा हमरा नौटंकी नहीं कैल कर। छोड़ हमर दे। तोहर जिस्म तोहर जवानी सिर्फ हमर हुआ, हमरे रहतू। सपना देखैत रहबी। सपना नहीं, हकीकत तोरा हम कऽ के देखा देबू। बस तू खाली हमर प्यार के एक्सेप्ट कर ली। एहि जन्म में तऽ कभी नहीं, अब अगले जन्म के इंतजार में रही, समझ गेली? आ ज्यादा लबर लबर नहीं कर, नहीं तऽ कहि देलियन बहुत बड़ा बात भऽ जेतौ। कमी ते ठीक हो जो, आइ ने तू बच के चलि गेली, लेकिन हमहूँ तेहन आशिक छियै ने, जिद्दी आशिक, तोहर प्यार के एक्सेप्ट करबाके हम रहबो। कपड़ा धोइ लिए, तोहर अंगनामे केहन काम रहै छै? हँ, सौंसे मेलमे देखियौ सब छै। गोबर माटिके कते दिन भऽ गेलै, कहै छलै जे कते दिनसँ अहाँ नहि आबै छी। नीक जकाँ झाड़ दै छियै, गोबर माटि सानिके नीप देबै। धूल भी उड़ै छै, बल मिट्टी उड़ैत रहै छै। हाँ ले, हम नहीं पढ़े ले जेबो आब। एना किया करै छही? आइ दिन से तू हमरा नहीं के स्कूल जाला पढ़े लिखे ला, हमें नहीं पढ़बो लिखबो अब। तोरे संगे हम खाए आर ला बनेबो, घरे में रहबो। देखियौ के पढ़ा किया नहीं जेबही तो? कथी ला जइयो पढ़े लगे? उ छोरा मंगला छोरा नहीं छो? हाँ। होटल पर के। हाँ। उ बंग पता में रोज के परेशान करे छै रास्ता में घेर के। खौझाबै छौ? नहीं। हाँ। हमरा कहैत रहे छै कि तोरा से हम प्यार करे छियो, तू हमरा से प्यार कर, तोरा बगैर हम नहीं जीबो, नहीं तो हम मर जेबो, से कहै छै। अहिना मजाक करै छौ, समझ ले। गे मजाक। दोसर के कह पर कोनो पढ़ाई लिखाई छोड़ देलकै, अपना घर के काज छोड़ देतै? हाँ? हम जेबे नहीं करबा तो देखत रहो ना, हमें नहीं जाइ छी पढ़े देखी लिखे। तऽ। गहना खौझाबैत होतौ तोरा। खोजाबै छी, रोज रोज घेर के कहै छी प्यार मोहब्बत कर। हम ओकरा कहै छी हम नहीं करै छी उ सब, हम पढ़ब लिखब। रोज घेरै छौ? हो, जीना टिफिन हमरा होइ छै, स्कूल से आबैत रहै छै तऽ रास्ता में छोरा रोज बैठल रहै छै, हमरा घेर लै छै। हमरा भेल आइ दिया कहै छै रोज। हो। नहि होइ छै ने तऽ ओकरा महतारी बापके कहऽ पड़तै। तू टेंशन नहि ले, जो खोगा पैर हाथ धोके, आ हम जो उम्हर जेबै ने, अपना बात दी जेबै तऽ ओकरा घरे जाके ओकरा मायके कहबै जे अहाँके बेटाके ई चाल हमरा कहिनो नीक लगैए? हँ, हमर बेटी एगो ढेपा फेंक देने रहै तऽ अहाँ उपराग देबऽ जैती हमरा घरे, आ अखनी एते बड़के बात हमरा बेटीके कहि देलक आ रस्ते पैरे छेड़ैत चलैए। किछो होए चाहे नहि होए, तेसर आदमी जे देख लेतै तऽ कहतै दुनू छौड़ा छौड़ीमे किछो छिपते छी। ओ छोरा के बार बार समझाबैत रहै छी, हमरा बात के नहीं मानै छै। जब हम बुझी ओकरा से हमरा बियाह जब कर देबै तऽ हम कथी ला छोरा से प्यार मोहब्बत करी? हाँ तऽ। हमरा पढ़े माय बाप लिखे के जन्म दै छै बेटी के तऽ ओकरा लेल सोचै छै कि नहि सोचै छै? पढ़ लिख के बड़का आदमी बढ़िया जइया, दोसर के घर में बियाह दान कऽ देबो, जतऽ कऽ देबो ओतऽ जेबऽ की? हाँ, गाँव मोहल्ला के छौड़ा छौड़ी के फेरा में रे रह के चाही केकरो? हमरा एहि चारि सारा पाँच दुआ के दिन दोसर काम नहीं सूझै छै मंगला के। 4-5 दिन घेरलक हाँ? ना तऽ हम तोरा नहीं कहलियो। आइ जबरदस्ती कह कि तू करना नहीं करबी प्यार, हमर डेनार पकड़ देखी लेलको तऽ। से देह आर छू तोरा? देलकै। ओ। ई सरदुआ के दोसर काम नहीं सूझै छै। देखियौ तऽ हमरा लोलही बोलही बेटी के ये रस्ते पर ई प्यार मोहब्बत करे फिरै छै। ओकरा बाप के कहबै एक दिन जे अपना बेटा के नीक जकाँ सैंत ली, नहि तऽ जहिया हमर बर्मा विष्णु बिगड़त तहिया हम टांग दऽ के ओदारा में पाछू नहीं रहब। जोखो ग सुन ना, हाँ खा ले 1 किलो आलू ल, अभी तरकारी लानी छी साँझ में। ठीक छै। कथी ले कहै छन, की भऽ गेलै? की भऽ गेलै? बैसत ना दीदी, ये ओ मंगला नहि छी। हाँ तऽ हमरा एते दिन से छौड़ी नहि कहै छलैया कि सब दिन हमरा संगे एना करैया। जी जाइ छै पढ़ तऽ पढ़ के जे लौटैत रहै छै तऽ ओ रास्ता में घेर के किदो नहीं कहै छै हम तोरा से प्रेम करै छियौ। छौड़ा ई कुमार बार लड़की के एहन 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 गप कहतै। देखियौ तऽ ई हैं? छौड़ा बड शैतान छै, बुझलियै ना, बदमाश नंबर 1 छै। अखन हमर बेटी किछो गारि पढ़ देने रहिती तऽ ओकर महतारी बाप हमरा उपराग देबऽ आबैत, लेकिन हम तऽ एहन छी जे अखन तक नहि किछु कहऽ गेलियै। तऽ अहाँ जा कऽ कहबै। अखन हमरा कहलकै जे हमरा सब दिन हमरा घेर घेर के कहैया जे तोरा से प्यार मोहब्बत करै छियौ। देखियौ सब दिन घेर घेर कऽ कहै छै, एकर मोन बढ़ल छै, जा कऽ कहबै, नहि तऽ बेटी धी छियै, कहियो कुछो कहि देतै तऽ कथी करबै अहाँ? छेड़छाड़ देतै तऽ ना दीदी, एक दिन दू दिन देखै छी जब तक। गै माय। हाँ आबै चलू लोग को। जो ठीक सिरमातर में चलिए, 10 गो रुपया ले ली। हाँ, लो, 2 लो, किलो आलू लके। ठीक छै, आबै छी। आ से हमर बेटी ओते बुद्धि नहि छै, अहाँके तऽ बुझले यऽ दीदी। हाँ। देखियौ तऽ रास्ता में घेर के ओकरा कहै छै प्यार मोहब्बत, जे चीज के जानकारी नहि ओकरा छै, आ से सरदुआ मरकी वाला ओकरा दै छै, प्रेम करै छै या प्यार मोहब्बत करै छै तऽ ओकरा दोसर छौड़ी नहि सुझलै या हमरे बेटी सुझलै या। राम मसमात के बेटी के की बुझले है, ढेपा की परे परे ओहरे नहि फिरतै। अबला के सब दुनिया में दाबै छै से नहि बुझै छै, तऽ उहे छियै बाप नहि छै तऽ ताहि दुआरे एकरा हम एना करै छी। तऽ बाप नहि छै हमरा तऽ की चक्कर में आबि जाय। ना ना, बाप नहि छै माय छी ना, ओकरा बेटी के जकरा बाप नहि रहै छै ओकरा बेटी के इज्जत नहि रहै छै। इज्जत किया नहि रास्ते रहतै? पारे लोग बेइज्जत करने फिरतै। अहाँ जा कऽ कहियौ ओकरा, बुझलियै, एना कहबै ओकर मोन बढ़ि जेतै। आ सब दिन केना करै छै, आ कहियो जे एक दिन छेड़छाड़ कुछ कऽ देतै तऽ कथी करबै अहाँ, से कहू ना। कहऽ तऽ पड़बे करतै, लेकिन घरमे काज छै, साँझ खन जेबै। अरे घरक काज छोड़ि देबौ, लेकिन ओकरा पहिले जा कऽ कहियौ। अहाँ अहाँके कहै छी बात किया नहि बुझै छियै? दोसर के बेटी लवरी रहै छै दीदी, हमर बेटी लवरी लुच्ची मे नहि रहै छै। तऽ से हम नहि ओकरा देखै नहि एते छियै बुद्धि छै। जे कते नीक छै से। साँझ मे जेबै कहऽ कि ओकरा कहलियै कि बैसब ने, लाल चाय बनबै छी। चाय हम नहि पियब, हम अंगने मे पीने छली चाय, बुझलियै। एते एली तेहन बात अहाँ कहली, बेटी सबके बेटी होइ छै, बुझलियै? अलैया काना लगनी किताब उताब फेंक के। दीदी हमरा तऽ किछु नहि फुराइया, की करियै, घरमे तऽ काज पड़ल छी। हाँ? अरे कथी ने फुराइया, चलू जाइ छियै कहै लए, अहाँके अहिना ने किछु फुराइया। बिन देखलखिन ने छौड़ी कते कोनै छलै। तऽ से हम नहि देखलियै हन। चलऽ तखन कहै चलू। छी, ई नहि कहतै ने हमरा जे हमरा कहियो कहलक नहि। मोन बढ़ल लोक छै ओ, बुझलियै? एक बेर ओकर कह दै छियै, तकर बाद बेटा के सैंतै तऽ सैंतै, नहि तऽ देख लेतै अपन की नतीजा। हँ चलू। तू बात तू हमर किया नहीं मानै छी? देखी लोग एक दूसरे से प्यार करे वाला तो अपन प्रेमिका के गुलाब के फूल दे, गेंदा के फूल, लेकिन तोरा देखी सरसों के फूल लगे प्यार के इजहार करे। सुन तू एक्सेप्ट कर ले तू हमर प्यार के। नहीं, हमरा नहीं करे के। छोड़ ली तू हमरा, हमरा हाथ छोड़। ज्यादा नखरा नहीं करना। कहै छियौ रे, हम ना, हमरा नहीं करे के तोरा से प्यार। बार बार कहै छियौ, तू हमरा कितना परेशान कर छी रे। परेशान नहीं करै छी, बस तोरा हम एक्सेप्ट करे ला कहै छी, बस तू हमरा प्यार के एक्सेप्ट कर ले, तोरा हम परेशान नहीं करबो। नहीं, हम नहीं प्यार करे छी, हमें प्यार मोहब्बत नहीं समझै छी। चल हट। एक बेर कहि देलियौ ना, तोरा एक्सेप्ट करे पड़तौ तऽ करे पड़तौ। नहीं करबी तऽ तू की करबी, की कऽ लेबी तू? आँय, जबरदस्ती प्यार होइ छै? प्यार दुनू तरफा होइ छै। अब तू प्यार कर बैठलियै हन तकर की माने? हमर ठेकेदारी ले रखने छियौ तोरा प्यार के? सुन ना, ना जाय दे घरे। बात मान सके, तोरा बिना हम नहीं रह सकै छी, बात समझे के तू कोशिश कर ना। तू हमर जान छी, तू हमर जिगर छी, दिल के टुकड़ा छी, तू आ बात कहि सुने। देलियौ ने, देह में हाथ तू नहीं लगा सकै छी। सुन, तू हमर बात समझे के कोशिश कर, तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छी। नहीं रह सकै छी तऽ हम की करियै? आँय, बस तू हमरा एक्सेप्ट कर ले। नहीं। एक बेर तू हमरा I love you बोल दही। कभी नहीं। प्लीज। जिंदगी में कभी नहीं, कहलियौ ना, कभी I love you नहीं हम बोल सकै छी। प्लीज यार, बोल दे एक नहीं। बेर, सिर्फ एक बेर हमर कान तोहर। नहीं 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 नहीं। फिर देखिए हम तोरा प्यार से कहि रहल छी। प्यार से की? अगर नहीं करब तऽ की तू गोली मारि देबही हमरा? गोली तऽ नहीं मारबो, एहि दुआरे कि तू हमर जान छी, तैं तो गोली तऽ नहीं मारि सकै छियौ, लेकिन हम प्यार से तोरा कहि रहल छियौ। अगर प्यार से तू नहीं तैयार होबी ने तऽ फेर जोर जबरदस्ती भी हमरा करे आबे। कहि देलियौ हँ ना, हमरा बाप नहीं छै तऽ एकर की बात? तू कुछो कर सकै छी हमरा। आँय? अरे कुछ नहीं हम करबो तोरा तू हमरा से सिर्फ प्यार करना बस की समझ के तू एक बेर तू खाली I love you बोल दी हमरा नहीं बोलबू तोर बाप के बोले पड़तू तोर माय के बोले पड़तू तू तो ओकर बेटी छी तोरो बोले पड़तू चल कह बोल। देलिए छोरा हमरा बाप माय के नाम लभी ना तो जुबान काट लेबू समझ गेली ज्यादे नखरा नहीं कर बुझली ज्यादा ना नखरा नहीं एते दिन तो तोरा प्यार से हम पेश आबे तो रह गेलू तो फिर हम पर रंग देखावे लगू तो फिर बुझी मुंह देखावे के लायक नहीं रही फिर गांव तो तू समाज की में। कह लभी की कह लभी तू आ जबरदस्ती के परिणामो जबरदस्ती मिले छै से सोच लिए लेकिन जे खुशी के लेल तू जिंदगी में मान के चल कोनो एहन कदम उठा लभी ना तो कभी हम हासिल नहीं हुआ दे वाली चलवा जा देबो बात तो समझ नहीं एक बेर से पहले कह दी बस। नहीं कहबो बस एक बेर नहीं कह दी, कहबो। एक बेर एक बेर कह नहीं दी एक बेर प्लीज नहीं, प्लीज यार नहीं एक बेर कह नहीं दी नहीं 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 सुन एक बेर कह दी नहीं कहबो एक बेर एक बेर नहीं। प्लीज सुन ना हमरा घर जाते तोरा बाप के फोन रे सुन ना छोड़ली ही ज्यादा प्यार से तू कभी के नहीं कभी नहीं कहबो तू कभी के नहीं कभी नहीं कहबो कह प्लीज यार नहीं तोरा से हम बहुत ही प्यार करै छी तोरा बिना हम नहीं रह सकै कहलिए हमरा कहबो सुन ना प्लीज यार छोड़ हमरा छोड़ सारा दुआरे की बुझले मतारी के जे कहलिए ओकर मतारी तऽ एते चार चार हाथ कूदऽ लागल गेदो छी एते निनहुआ के हमर बेटी हाँ आ तोर बेटा जही तही छेड़ने फिरतौ चूल्ही में लगा देबौ महारानी के डोला में धऽ देबौ आ एक बार समझा देलियै या आ की केलियै छौ हल्ला गुल्ला भेलै छौड़ा अलै ओकरा से नंबर लऽ लेलियै छौड़ा के आ तेकरा बाद जे हमरा बेटी के कतौ ई छेड़लकै या टोकलकै तेकरा बाद हम सोच लेबै ओकरा फोन कऽ के बजबै आ तेकरा बाद नीक जकाँ ससारबै ओकरा मागे ना बुढ़िया जा ये की भेल देखिए ना आलू आने लगलियो ना तो फिर छोड़ा हमरा खेत में शुक्ला भाई के खेत में घेर कर हमरा के चलू का I love you I love you उछाड़ अखन आलू लाबे के लिए बाप रे बाप गेते हल्ला गुल्ला कऽ के एलियै सरदुआ के घरे बाप मतारी सबके उकेठ देलियै ये ओतै सबके चलिए अच्छा समझाबै छियै समझाबै छियै आ ओकर दोसरा नहि छै छाड़ा फौचन ना ओकरा से नंबर लऽ लेलियै एना नहि मानऽ वाला छै हमरा बुझाइए हम उम्हर गेलियै उपरा दिया इम्हर हमरा बेटी के दोकान सब चलते छेड़ देलक आ ओ तो ना लो हाँ। और वो अथी के फूल लऽ के गोट के फूल लऽ के सरसों के हाँ। आ कहे कि हमरा गुलाब फूल नहीं छो त ले तोरा वएह साथ में दे छियो एकरा स्वीकार कर तू हमरा बोल I love you बोल कला ना कला या मारबे ना तो तोरा चीरा पर जाके चढ़ा देबा ओतै I love you बोल देबा मोहे का पोता ओकरा भी आदमी से भेंट नहीं भेलैया नीक कैलिए जाय ओकरा माय बाप के कहलिए या अब हम कतौ ना फेर गलती कलकै या सुन जहिना जहिना कहै छियै तेना तेना कर काना से किछु नहीं होतौ सुन ना आब जे रास्ता में छेड़तौ छौड़ा सरदुआ खूब मीठ मीठ बतियाइहे कहियै कि जे चल हमरा घर ही हाँ रास्ता पैरा तोरा से गप करब तऽ कोनो देख ले देख ले तऽ हमरा मायके कहि देत हमर माय मारत चल तो हमरा घरे आ ओकरा फुसला के तो लइहे ठीक छौ आ न तऽ हमरा नंबर यऽ तू फोन कर हाँ लेकिन नंबर तऽ तोरा देले नहि छौ तू बजाइए के लइहे ठीक छौ बजाइए हाँ फुसला के ओकरा मीठ मीठ बजिहे आ कहिए चल हमहूँ तोरा से प्रेम करै छी हाँ आ तू कहली कि ओकर दोसवा से लेलिए या नंबर नंबर से लायल छियै गे तऽ धरा ने फोन ना फोन फोन धरा के जे बजेबही तऽ तोरा से पूछतौ ने नंबर कतऽ से अलौ हाँ अपना दोस्त के झगड़ा हाँ। करते तऽ सुन ना हाँ। हम जाइ छियो ओ जखनी हमरा देखै छै ने तऽ हमरा पीछा पड़ल रहै छै आइ ट्यूशन जेबही ना एखन हाँ तऽ पीछा करै छी तऽ अखनो कहीं भेट होबे करतौ नहि भेलौ तऽ ठीके छी आ भेल तऽ तू पोट पाट के लऽ के अइहे हम कतौ नहि जाइ बन बाध कतौ नहि जबौ एतै छी अंगने मे ठीक छै तऽ हम जाइ छी जो जो सारा दुआर हमरा बेटी के छेड़ै छै रस्ते पर रे रुक तू जकरा बाप नहि छै तकरा बेटी के तू की ना अथी सामान ले छै ठीक छै जो तू घरे पर रही हाँ। जाइ छी ना जो जहिना कहलू तहिना करिहे ठीक ठीक जो कते टाइम लगा देलकै कोचिंग के समय तऽ ओकर भऽ गेलै आबैके आ कथी करै छियै तऽ अहाँ कुछो करै छी अहाँ से मतलब कथी भेल हमरा से मतलब एते बड़ा कांड अहाँ जे करै छियै से किया करै छियै एगो अहीं एहन छियै कि और कोई दुनिया में छै नहि तऽ कथी करिए हैं कथी करियै प्यार मोहब्बत केना कोई गुनाह बात है की ओ रास्ता फेरा चले तऽ अहाँ छौड़ी के छेड़ै छियै नहि छौरी के नहि जे छेड़ेला तऽ की अहाँ के हम जाउ छेड़ेला हम मारते थापर से मुँह लाल कऽ देब अहाँ के एहन लोक से भेटे देबै अहाँ के छेड़ा देब केहन होइ छै से बुझलियै ने ना ज्यादे नखरा नहीं करू ठीक गाड़वा है समाज बेटी के इज्जत नहि छै नहि अपना काम से जा रहल छी रास्ता से जाइ छी रास्ता से जाओ रास्ता से जाइ छी आ बीच एहन में से ज्यादा नहि नहि भेट भेलै निकाल। ना तऽ मरत मरत पूरा पूरा खून भूमका देत तऽ छेलवाइए निकाल देत सबटा अहाँ से करू हमर मर्जी हमरा जे मन में हेतै से करबै हम हमर क्या हमर मर्जी। गार्जियन छी हमर गार्जियन छी आ अहाँके माय बहिन माय बहिन है आ ओ नहि ककरो बेटी छियै नहि सर समाज बेटी बेटी होइ बस छै अहाँके हम रोकली हन अहाँके टोकली हन रोकली आ जे हन। रास्ता से जाइ छलै प्रणाम करै छी अहाँ जाउ अपन प्रणाम करियै हम तऽ जाइते छी लेकिन इलाज भऽ जायत से बुझि लियौ ओकरो माय घर मायले अछि एहिना नहि छोड़ि देत अहाँके छेड़ै छथिन दोसर बेटीके अपन हिनका बहु बेटीके एनाहिते लोक छोड़ि देतन हूँ। पागल आदमी। मूड खराब कर आबि गेलही जान हाँ तो I love you नहीं बोलबी जरूर बोलबो आज की है कि हमर दिल खुश भेल छौ तू साबित कर दलही कि जे तू जिद्दी आशिक छी बाप रे बाप आ केनी सूरज उगले हन गे? हमरा तऽ यकीने नहि भऽ रहल जेना बुझाय कहीं हम सपना तऽ नहि देख रहल छियै ना जे देख रहल छी सब रियलिटी देख रहल छी हकीकत देख रहल छी सचे तू हमरा से प्यार करै छी ना तोरा से प्यार नहीं बहुत प्यार करै छी सचो हाँ I love you जानू I love you too baby आब यकीन भलो आब हमरा यकीन भऽ गेलै कि तू हमरा से प्यार करै छी सुन सही बात में कहावत में कहल गेलै कि कोई भी चीज अगर मंजिल पावे ला चाहबी ना तो जरूर मिलिए जिद जाए और हद दुनू चाही। संघर्ष करे के चाही सुन ठीक चल हमरा घरे तोरा घरे कथी ले हम्म? कथी ले नहीं दुनू आदमी बैठ के कनी काल प्यार मोहब्बत कर हमर मामी अथी हमर माँ ने हाँ। नानी गाँव चलि गेलै बुझली नहि एतै दू दिन नहि एतै घर पर कथी ला जेबही चल एनहिए से भेंट कऽ के चलि आबै छी जंगल में से नहि हमरा एने डर लागैए कोइ कतहुसँ देख लेतै तू जानै छी ने गाँवमे हमर कते नाम चलै छै आइ तक कोइ भी किछो केलकै तऽ सब अपना अपने बेटीके सिखबै छै कि जे शनिचरीके देखौ सीकर बेटी होइके चाही तऽ ओहन आ एहन हरकत देखतै करैत कोइ भी गाँव समाजमे हमरा तऽ बुझै छी हमरा मायके कहि देतै तऽ हमर माय जीते जी मरि जेतै अच्छा ठीक है तो तोहर जे इच्छा तोहर मन करे कि घरे में भेंट करी तो चल घरे में आई पलंग तोड़ करबे की हाँ। चल अपन घर छै अपन मन छियै चल ठीक हो तो ठीक छै चल बाप रे गहूँम जे पसारने रहियै ताहिमे घून ससरै छै अच्छा बिछी सब भगतै चल चल सर गेलै आब जा। हमरा घरे चल आबि गेल हमर बेटी आबि गेल हमरा घरमे चलि जायके चाही आबि गेलियै अपना घरे आई दुनू आदमी मस्ती करबे खूब एंजॉय करबे फिल्म में बाप रे चटाई बुझा पहले से अपने सब ला बुझा बिछायल है ना हाँ अरे कॉपी किताब के मार ना गोली आने घुसका दे हट ना छोड़ ना रहने दी ना पागल छी बैठ हम तऽ चाहे छियो आने घुस ये ये अंदर में केबाड़ी हिले है हट क्या बारी नहीं लेते ते बिलाय हेते कुछ खर खर अच्छा अच्छा कौन आब कह लेकिन तू एते हमरा साथे कथी ला जिद कयने छी प्यार करे ला बहुत सारा लड़की छै सबसँ तू प्यार कर सकै छी एहि दुआरे कि तोरा में हमरा सब कुछ नजर में आबे है अच्छा हाँ जे हर हर एक लड़की में नहीं कुछ रहे है से हर गुण तोरा में है और तू हर चीज से तू सुंदर लागे छै एकदम स्मार्ट तोरा बिना तो बाप रे आ लेकिन खूब मजा करबे ना चरखा सुआ हमरा बेटी के पाछा पड़ल छै तू